Hello good morning, myself Shyam Yadav. आइ हम अहाँ डायरेक्ट बुझै छियै 5 रीजन जाहि कारण हम अहाँ सेल्समे एक्जैक्टली फेल भऽ जाइ छियै। मतलब सेल्सके नाम सुनिकऽ हमरा अहाँके डर लागऽ लगै छै। की एहन 5टा कारण छै जे कारण हमरा अहाँके ऑल सेल्स एकटा फेलियर तक पुगि जाइ छै? और की एहन 5टा कारण हम अहाँ बुझि लै छियै तऽ कोनो भी सेल्सके फाइनल डील तक लऽ कऽ जा सकै छियै। तऽ सबसँ पहिले हम अहाँ 1 बाय 1 5 नोज बुझै छियै। ओ 5टा नो यदि अहाँके सेल्समे, अहाँके प्रोस्पेक्टमे, अहाँके क्लाइंटमे छै तऽ अहाँके सेल्स 100% फेल हेबे करतै। तऽ पहिला नो यदि क्लाइंट कहै छै नो मनी, एकर मतलब बुझियौ कतनो कुछो करबै तऽ सेल्स फेल हेबे करतै। Because no money equals to no fun funny. It means ककरो पास यदि मनी नहि छै तऽ फन फनी नहि छै। ताहि दुआरे सबसँ पहिले यदि ओकर पास मनी नहि छै तऽ अहाँ ओकरा हिंट्स दए सकै छियै create source of money. Second फैक्टरके हम अहाँ बुझै छियै नो हरी। देखियौ सबसँ पहिले वर्ड कते बढ़िआँ छै, नो हरी। It means जखनी दोसरके पास जरूरत नहि छै, जल्दी नहि छै, तखन कोनो भी प्रोडक्ट छै, कोनो भी गुड्स छै, कोनो भी सर्विस छै, कोनो भी अपॉर्चुनिटी छै, तऽ जखन नो हरी मीन्स don't worry. आदमीके लागै छै अखन जल्दी की छै, अखन तऽ बहुत टाइम बाँकी छै, अखनी तऽ पढ़ाइए स्टार्ट करलियै, अखन करियरो स्टार्ट नहि भेल छै, अखन तऽ बहुत कुछ बाँकी छै। It means no worry don't worry. हरेकके माइंडमे ओ चीज भरि गेल छै। जबकि हरेक सक्सेसफुल व्यक्तिके देखबै तऽ ओ एवरी टाइम वरी रहै छै। आओर बिल गेट्स ने सक्सेसफुल व्यक्ति कहै छै यदि पैसा खसि पड़ै छै तऽ ओकरा नहि उठाउ, बट टाइमके नहि खसऽ दियौ। Because हर कोइ जानै छै जे यदि ओकर $100 गिर पड़ै छै तऽ ओकरा उठेतै नहि, because जाबत तकमे ओ $100के उठेतै ओते टाइममे ओ ओहिसँ ज्यादा पैसा गुमा लेतै। तऽ एते ज्यादा सीरियस छै, जबकि दुनियाके रिचेस्ट के लिस्टमे ओ व्यक्ति आबै छै। तऽ जाहि कस्टमरके पास नो हरी छै ओ डायरेक्ट don't worry कहत। थर्ड नंबरमे नो ट्रस्ट। आब देखियौ बहुते प्रोडक्ट एहन छै लेकिन ओहिपर ओकरा ट्रस्टे नहि छै, विश्वासे नहि छै। जखनी नो ट्रस्ट छै तखनी बुझि लियौ lots of question will burst. जखनी ओकरा ट्रस्ट नहि छै तऽ अहाँके पुछतै ई अपॉर्चुनिटी लए कऽ भागि जेतै, ई अपॉर्चुनिटी एना भऽ जेतै, ई अपॉर्चुनिटी खतम भऽ जेतै, ई अपॉर्चुनिटी सक्सेस नहि हेतै। लॉट्स ऑफ क्वेश्चन अहाँ पर ब्रस्ट भए जेतै। ई 100% अहाँ बुझबे करू। ओकर बाद हम अहाँ चौथा फैक्टर बुझै छियै नो डिजायर, मतलब इच्छे नहि छै। आब देखियौ सबसँ पहिले ऊपर तऽ बात भेल रहै हमरा अहाँके जे मनी नहि छै, वरी मतलब नहि छै, ज्यादा हरी नहि छै। थर्ड नंबरके बात हम अहाँ ई बुझलियै जे ट्रस्टे नहि छै। आब एतऽ बुझै छियै नो डिजायर, मतलब इच्छे नहि छै। अभी पढ़ि रहल छियै, अभी एग्जाम छै, अभी फंक्शन छै, अभी जनवरी छै, अभी पार्टी छै, अभी मैरेज छै, मतलब वही चीज सब पर डिजायर छै, जबकि सक्सेस पर कोनो डिजायर नहि छै, अपॉर्चुनिटी पर कोनो डिजायर नहि छै। ओहन कंडीशनमे की भऽ जेतै, 100% ई बातके बुझि लियौ जे ओ सेल्स फेल होनाइ 100% स्वाभाविक छै। आओर फाइनली आबै छै नो नीड, जरूरते नहि छै। आब जरूरत नहि छै तऽ अहाँ ओकरा कतनो ज्यादा इम्पोर्टेंस, कतनो ज्यादा बेनिफिट्स बतेबै, कतनो ज्यादा ओकर फ्यूचर स्कोप देखेबै तऽ ओ व्यक्ति ओहिपर डिसीजन एना लए सकतै। ताहि दुआरे ई 5टा नो के डायरेक्ट एस में कन्वर्ट करैके ट्राई करब। और नो के एस में कन्वर्ट करैके लागि 3 स्टेप के formula, appeal, ask and act. देखियौ सबसँ पहिले अपील करबै, अपील मतलब ओकरा बारेमे बुझेबै, बुझेबै एना छै लाइफ, एहि तरीकासँ चलऽ पड़ै छै, ई एक्शन लिअ पड़ै छै, एनाहुके सीरियस हुअ पड़ै छै, एनाहुके टाइम मैनेज करऽ पड़ै छै। सबसँ पहिले अपील करि कऽ ओकरा जागरूकता पैदा करबै। ओकर बाद की करबै, आक्स करबै। यदि एनाहु करिके नहि यदि लाइफके लीड करबै, टाइम वेस्ट करबै, तब लाइफ कतऽ जेतै? तऽ यदि ओ व्यक्ति कहतै नहि अनसक्सेसके ओर जेतै, तऽ ओकरा इंस्पायर करि कऽ सक्सेसके बाटो देखेबै। आओर लास्टमे एक्ट करबै, ओहिपर एक्शन लेबै आओर हरेक स्टेपके फ्लो करैत रहू, लाइफमे कामयाब होइत रहू। आओर एहिनो हमेशा इंस्पायर होइके लागि ई चैनलसँ जुड़ल रहू आओर एहि चैनलके लाइक, सब्सक्राइब आओर फॉलो करै लए नहि छोड़ू, because अहाँके सफलतासँ जुड़ल हरेक चीज अहाँके लागि एवेलेबल छै। एते देर एते बढ़िआँसँ डीप तरीकासँ देखलियै, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद।